करै छी? रहते बतिया लागल छै। आ की बात करै छै दुनू आदमी पंडित जी? चाल हाल चाल हाल चाल तोरा ओकरे ला होइ छौ गेल। रे पंडित जी अहाँ दुनू आदमी की बात करै छी? अहाँ कुछ नहीं जजमान कहै छलियै अगरबत्ती बार पहिले। अच्छा अच्छा, अगरबत्ती बार के रखने रह धधका, मतलब चलो के सिखबै ट्रेनिंग पीरियड में रखने छियै। ट्रेनिंग पीरियड में है, मतलब अहाँ के बाद में यह महंत बनतै। हां हां, ए डीह के महंत यह बनतै। अच्छा अच्छा अच्छा। आ तलिफ जना जना कहबो तना तना मंत्र पढ़िए। ठीक है, जना जना आप कहबे त नहीं त नहीं करबे की। ओ हां रे हां, जना जना हम कहबो तहिना तहिना मंत्र पढ़िए की। ई ताय हमरा ई बार बार ई पंडितबा के की भ गेलै पता नै, पगलिया नै त की जजमान। हां पंडित जी कनी देख लेलियौ सरद धुआं है कि नै, सरद धुआं है से देखियौ त। आ देख लहो एकरा, अरे तोरी में ई जननो तेहने बुझाई है, तेहने बुझाई है। काथी करै छी रे? उठ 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 जल्दी, हमरा ने सारा तराज करबे के। चल रे चल जल्दी। ए पंडितबा से हमरा सारा तराज नहीं करबे के। आ जजमान नहीं नहीं हमरा नहीं करबे के। सुनू ने, नहीं नहीं हमरा हम सारा तराज नहीं करबे। पूछा गेल छले कनिया से वएह कि के कते कै गो पिंड मनौलियै से कै गो पूछा गेल छले, सएह पूछे छलौ हैं, दोसर चीज नहीं ना। हां हम देह त तार देबो। कनिया पिंडे के बारे में पूछलक ने। हां हां देखै छियै जजमान बैठू ने, तोरा कहै छै दादा। पंडित जी हो जल्दी क्रियाक्रम शुरू करू। ओ कत गेल छली रे? आगि तापै ला। आगि ताप गेल छली तू? ई भूभूर आगि है, हाथो पैर धरे के जेतौ ओइमे। हैं पंडित जी दुनू आदमी की फुसुर फुसुर बात कर छी, कनी एम्हरो आब जल्दी करो। चलिए, तंदुरुस्ती का पहचान लाइफ हुआ है, तंदुरुस्ती का पहचान लाइफ हुआ है, तंदुरुस्ती की तो पहचान लाइफ हुआ है, तंदुरुस्ती की पहचान तो लाइफ हुआ है, लाइफ हुआ है वहाँ तंदुरुस्ती है, जहाँ लाइफ हुआ है वहाँ तंदुरुस्ती है, कथी लाइफ हुआ है जहाँ तंदुरुस्ती है वहाँ, लाइफ हुआ है जहाँ तंदुरुस्ती है वहाँ। एक दुरुपल्ली में पूरी तसल्ली, मोटी मच्छर अगरबत्ती। रोबा अते बड़का मंत्र कहि देलकै। अरे हम काशी विश्वविद्यालय से आयल छियै ने। काशी विश्वविद्यालय से? हां। अतः पढ़, लंका निकट निश्चर निवासा, लंका निकट निश्चर निवासा, लंका निश्चर निकट निवासा, लंका निकट निश्चर निवासा, मरुआ के रोटी में पैखाना खुलासा, मरुआ के रोटी में पैखाना खुलासा। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, कत गेल भगवान तोहर पावर, कत गेल भगवान तोहर पावर। सिया हरण भय सुने हनुमाना, सिया हरण भय सुने हनुमाना, साइकिल लेके पहुंचा थाना, साइकिल लके पहुंचा थाना। आगे आगे राम रघुराई, आगे आगे चले राम रघुराई, कथी कहलिए? आगे आगे चले राम रघुराई, आगे आगे चले राम रघुराई, पीछे से लक्ष्मण बीड़ी धराई, आ पीछे से लक्ष्मण बीड़ी धराई। राम कहलखिन हमरो दीन, की कहलकै? राम कहलखिन हमरो दीन्हा, राम कहलखिन हमरो दीन्हा, लखन कहलखिन सुथनी लीन्हा, लखन कहलखिन सुथनी लीन्हा। चित्रकूट के घाट पर, चित्रकूट के घाट पर, परे साइकिल के भीड़, परे साइकिल के भीड़। आ तुलसीदास प्रेमचर साटे हवा दिए रघुबीर, तुलसीदास प्रेमचर साटे हवा दिए रघुबीर। हाँ चला गसे तू जजमान ठीक छौ, सबटा मंत्र पढ़ने जा रहल छौ चटाचट। अरे तोहर कोनो अंतिम इच्छा हौ? पंडित जी की रहते अंतिम इच्छा? अंतिम इच्छा एकेटा छै जे कनी हमरा ससुर से अगर बात जे भ जैते तो बड नीमन होइते। अच्छा ठीक। कियाकि बुढ़वा मरे बेर में कहने रहे जे हमरा जमाय से बात करे के है, लेकिन हम चल गेल रहिए बाहर तो बातो नहीं भेल। अरे चला घसे तू निकाल तो हमर मोकिया वाला मोबाइल बड़का। आय रोबा फोन पर बातो होय छै। अरे हम पहुंचल बाबा है, ई चुप रहो टांग टांग बीच में करे है। अरे हम एजी गुजी छिए, हम काशी विश्वविद्यालय से श्राद्ध पक्ष में कतेक डिग्री ल के बैठल छियै से तोरा नहीं बुझल। पंडित जी बुझ गेलिए। लगा लगा त जमराज के फोन रे। अरे बाप देखे छियै केहन बाबा जी डायरेक्ट जमराजे से संपर्क रखे। लगा लगा सच्चे में बात करे रे बाप। देखियो ना तो पहले हम बात करबै। पहले हम बात करबै की बात करते हैं। चुप रहो। ए चुप चुप फोन धालन के। हां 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 hello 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 hello. हां जमराज जी आ हां और सब बढ़िया है बढ़िया। अहाँ बढ़िया छी? अहाँ भैंसा के खुर टूट गेल गो। ओ चललो नहीं होइत हैत। अच्छा ठीक ठीक कोनो डॉक्टर के एहिठमा से हम पठा दै छी ठीक कऽ देते भैया। हाँ हाँ अच्छा एगो बात कहू तो ई रमलोचना जे मरल गो से कतऽ है अखन? सुतल है बाबू। सुतल है ना? हाँ सुतल है। मच्छरदानियों लगौने है। मच्छरदानियों में सुतल है बुढ़वा के तो मच्छरदानियों में सुते छले। आयो यो दोस्त जमराज जी ई ई रम टीवीओ देखे है। हे बुढ़वा के बड़ शौक छले ना टीवी देखे के। आ ओता लेकिन टीवीओ देखे सुत आ ओहो मच्छरदानी में सुत के। बाप रे। यो यो दोस्त जमराज भाई हैं एकरा कुबिया का उठाओ त उठाओ त कुबिया के पहिले कुबिया के कनी प्रेम से कनी प्रेम से उठाबियो कुबियाबियो नहीं। हां उठाओ उठाओ उठाओ। हे एकर बेटी जमे बात करले बेकुल भेल है कनी बात करवा दै छियै। हां हे बात करबी? हां करबे। हां हां लिया लिया लिया। आ एसटीडी कॉल लागल हो बेसी नहीं बात करी है। अच्छा कमे करबे पाई बेसी उठे है। ले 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 बात कर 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 जल्दी। हेलो हां प्रणाम बाबूजी। हम बात करबै पहले हमरा बात कर दो। नहीं करबै रे बाद में बात कर लेते जल्दी करू हम करू रे बिल उठे है पहले हमरा कर दो बात। ए बात कर बात कर। हां बाबूजी प्रणाम। हां हां हम अहाँ के जमा बजै छी। हां कहलियै बाबूजी की उ जे बकरी पोसिया देने रहियै से गाभिन चलैयै। कथी पकड़ी लकड़ी करै छियै जे हमहूँ गप करबै। नहीं दिया पहले हम गप करबै। बड़ी झमेली ए बात करा दो ना बकरी के कथी भ गेलै कहि दह। उ बकरी गाभिन चलैयै से ओनरा गेलै। बकरी नेरा गेलै सेहो बात फोने में करबै? अच्छा ले ले कर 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 पाई उठे है जल्दी कर। आ कहली ग उ जे अहाँ के जे बेटी है अहाँ तो मर गेली ई की केलक तहिया से हमरा से रोज झगड़ा करैया से पूरा देह में हबैक लेलक ये। ठीक है मैं छोरा के दांत काट लेने। सुनू ना हां हां ओतै है हां कनी चारि गो बात ओकरा कहियो। हां दै छियै दै छियै लोग बात करो। हां जल्दी करो जल्दी करो। हेलो यो बुझाइ छै कटि गेल। हां कटि गेल कटि गेलै। देख रे देखियो त ई पूरा पैसा खा देलकै। देखी ई कहै दे तोरा बकरी नेरा गेलौ सेहो फोन में कहि दही तोरा कनिया दांत काटि लेलकौ सेहो कहि दही। हैं देखी त पूरा पैसा खा देलही। पूरा पैसा गेलै। हां आब नै हेतै बात। आब कह दिए हेतै रे नहीं हेतै ने त पंडित जी छोड़ू ना हो ना जल्दी जल्दी करवा दियो। जल्दी जल्दी कर ले ले पर मंत्र पर जे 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 कहबो सेहा सेहा कहिए। अच्छा त की लेबै से देबै ना? हां अपना सब बुझबो नै करबै। आइया ले फूल पकड़। हां ओम तारा रा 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 रा। कथी कहलिए? ओम तारा रा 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 रा। ओम तारा पू। अरे मंत्र पढ़ना मंत्र त पढ़ै छै। ओम तारा रा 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 रा। ओम तारा रा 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 पू। रे कौन जजमान हो रे? की कहियो रे जे जे कहबो से कही ना। अच्छा अच्छा तो जे जे अहाँ कहबै से हम कहबै। ठीक है ले ई फूल पकड़। ले ई फूल पकड़। हम पकड़ू? हम पकड़ू रे तोहर ससुर मरलो ने तूने श्राद्ध करबैलियो। रे तो तोहर ससुर मरलो ने तूने श्राद्ध करबैलिए। हमर ससुर मरले रे। रे हमर ससुर मरले रे। रे पागल भ गेलिए रे। रे पागल भ गेलिए रे। रे मुंह देखने छै एना में। रे मुंह देखने छै एना में। आब जजमान हद भ गेलो। आब जजमान हद भ गेलो। भूख वाला बात देख ले। भूख वाला बात देख ले। रे बैठू ना। रे बैठ ना। रे बाप रे बाप। नहीं करेबे है जजमान तो भोज नहीं करा दियो खाली। नहीं करेबे है जजमान तो कभी भोज नहीं करा दियो। ले जा तोरो पाछा पड़ गेल। रे बैठ ना रे। रे बैठ ना रे। रे बैठ। रे बैठ। आई तोहर काल मंडराय हो जजमान। आई तोहर काल मंडराय हो जजमान। ले ले दक्षिणा निकाल पहले। ले दक्षिणा निकाल पहले। हम निकालू। हम निकालू। अरे हमर ससुर मरले कि तोहर। रे हमर ससुर मरले कि तोहर। रे कनियो के त लिहाज कर कनिया देखे हो। रे कनियो के लिहाज कर रे कनिया। रे हमर कनिया है। रे हमर कनिया है। तोहर नहीं हो। तोहर नहीं हो। तोहर हो। तोहर हो। तोहर हो। रे हमर त नहीं है। रे हमर त नहीं है। छोड़ू अहाँ भोज नहीं करा दियो। रे बता तता भ गेलै रे। बता तता भ गेलै रे। रे ससुर मरले तै शोक में मरे रे। रे ससुर मरले तै शोक में पगला गेलै रे। ज्यादा नहीं बोलू अहाँ। हां ज्यादा नहीं बोलू अहाँ। रे तू देखबी रे। तू देखबी रे। कौन फेरा में पड़ गेली। कौन फेरा में पड़ गेली रे। ला तो हमर हथियार रे। ई तोरे कनिया रे। तोरे कनिया रे। रे तोहर कनिया हो। तोहर कनिया हो। आब नहीं छोड़बै आब त तार देबै। आब नहीं छोड़बै आब त तार देबै। चला घसे तू एकरा कनिया के लक भाग्या तू हम एकरा ओझरबै छियो। अगर लोटिए बुरा नहीं आई आज तोहर पावर देखियो कि कते हो पावर। तू देखबी। तू देखबी। हो रे देखबी। सुन